कहेला ना कि हम तो नैहर के रसीली रे लोगबा पागल कहेला ना कि हम तो नैहर के रसीली रे लोगबा पागल कहेला ना। ये तरकारी ले जाओ जाओ ये घरबारी सब ये दाई माई सब ये हरियर हरियर सब्जी है कब सीम है कोबी है टमाटर है परवल है कच्चा मिर्चाई है ले जाए जाओ ले जाए जाओ हरियर हरियर सब्जी आबि गेल अहाँके गाँव में ढोरिया कुमारी सब्जी वाली। अबै जाए जाओ अबै जाए जाओ हरियर हरियर मिलत अहाँके अपना खेत के है अपना बाड़ी के है अपना हाथ के उपजायल है हरियर सब्जी जखने अहाँके से खेत ये सब्जी वाली दना की लेबै ये रखियो तो सब्जी लिया लिया ये दिया दिन हरियर हरियर सब्जी है का ई देखियो कैसे दै छै कोबी? कोबी यहाँ के जे 60 रुपया यहाँ के जे है फूल कोबी है बुझलियै आ आ 40 रुपया बंधा कोबी है का। आ सीम कैसे दै छै? सीम लेबै तऽ यहाँ के 30 रुपया किलो भेट जायत। आ ओहिके बाद घीरा यहाँ के जे है 40 रुपये। घिउरा कम करियो ने। ये केहन बात कहै छै क आँय महगा उठाबै छी आ माथा चढ़ा कऽ बेचै छी क। अभी आयल छलै 20 रुपया बेचेला घिउरा। तोरा अपना खेती के होतै ताहि दुआरे सस्ता बेच कऽ चलि गेल होतै लेकिन हम तऽ जे पैकारी उठा कऽ लबै छी ने पैकारी सस्ता देबै तऽ 1 किलो दियौ। हाँ सस्ता दऽ दियौ। आँय फेकल के ये फेकल के है अहाँके सामान है जैसे दै के दूध देब तऽ दू नहि तऽ नहीं लेब। अपना अपना परिवार के लिए लोग काज करै है का। आँय आ यहाँ कहै छी एहन बात दियौ ने 20 रुपया 1 किलो लेबै। नहीं 20 रुपया नहीं देब 20 रुपया नहीं देब का। नहीं 20 रुपया दियौ। 20 रुपया लेबै तऽ ये अहाँके ई सीम भेट जायत। हम नहीं लेब सीम लेके की करब हमरा घर में कोई नहीं खाए। ए ये सीम के तरकारी सें के जे खुएबै तऽ मर्दबा फुफना के एकदम मोटा के सिलौट भऽ जायत। बड़ विटामिन रहै हरियर सीम में बड़ विटामिन रहै है। हम नहीं लेब हम घिउरा लेब देब तऽ 2 1 किलो घिउरा। हाँ आ तऽ घिउरा लऽ घिउरा दऽ देब अहाँके लिअ। ये के है ये ओ सब्जी वाली है देखियो हमहूँ सब्जी वाली के इंतजार करै छलियै एते देर से। हमर कनिया खूब झगड़ा करै छलै हरा साग सब्जी लेब तऽ लिउ ने सब्जी कथी लेब से एते महंगा दै है ना से पूछियो मत। महंगा कहाँ है का आँय यहाँ के जे 60 रुपये फूल कोबी भेलै 40 रुपये बन्धा कोबी भेलै सीम भेलै यहाँ के 30 रुपये आ घिउरा के सब्जी भेलै। ई तऽ मनसुखा बुढ़वा के दामाद लगै है आँय आई मौगी बन के तरकारी बेचै है लेकिन मनसुखा बुढ़वा तऽ कहलकै कि हमरा बेटी के नौकरी वाला घर में बियाह केने छी हमर दामाद सरकारी नौकरी करै है आँय ई सरकारी नौकरी करतै कि तरकारी बेच रहल है। आइए हाँ कहू कोन सामान लेबै घिउरा लेबै कि सीम लेबै आ कि बन्धा कोबी लेबै? अरे कोबी लेबै। कहली अहाँके घर कतऽ भेल? आ हमर घर तऽ यहाँ के जे है जटमालपुर भेलै जटमालपुर। अरे तोरी के जटमालपुर जटमालपुर भेलै हमर घर। जटमालेपुर ओकरा बेटी के बियाह भेल है हमरा बुझा ओकरे दामाद है आ मौगी बन के तरकारी बेचै है। आँय जटमालपुर हमर घर भेलै बुझलियै। अच्छा जटमालपुर भेल। आ मर्दावा छियै कि मौगी छियै? पर्चे लऽ कऽ कोन फायदा यहाँ के भऽ रहल हन सादा लिए के तऽ जल्दी लिउ हमरा जे आगू भर बढ़े के है का। नहीं नहीं सौदा तऽ लेबे करबै सौदा के साथ साथ सौदा वालियो के बारे में जानबै ने एहि दुआरे कि पहली बार एहि गाँव में देखलियै हन। हमरा गाँव में दोसर मौगी आबै छलै तरकारी बेचै लए रंग बिरंग के साग सब्जी लऽ के लेकिन अहाँके पहिली की मतलब ये सब्जी लू ना हमरा जे लये लये में हमरा सैं छोड़ि देलक हन बुझली तहिया से दुख तकलीफ जे माथा पर हमरा भेल तहिया से सब्जी के धंधा शुरू कऽ देलियै हन बुझली। हाँ अहाँके सैं छोड़ि देलक? सैं हमरा छोड़ि दे रहे ना तैं दुआरे। अच्छा ठीक है छोड़ू कोई बात नहीं। कहली दिया हमरा कोबी दिया टमाटर दिया। हालिया हालिया फूल कोबी लेबै? तरजुआ नहि रखै छियै? नहि जे हाथे से यहाँ के दऽ दै छी कहली। हाथे से बटखारा दै छियै घसो लै छियै? हमरा 1 किलो घिउरा। अच्छा चलू कोई बात नहीं कोई बात नहीं। हालिया तऽ सही में मनसुखे बुढ़वा के दामाद है जाइ छै ओकरा पुतहु के लछतरपुर वाली के कहबै मनसुखा बुढ़वा के कहबै की हो तू तऽ कहै छै अपना बेटी के हम बढ़िया घर में बियाह शादी केली हन आँय तऽ तोहर दामाद मौगी बन के किया तरकारी बेचे है ओहो की सासुर में आके। ठीक कहली की आबै छी पैसा लऽ कऽ। बुझियौ आ कते तक बैठबै तऽ परू आँय कते तक बैठबै हम? ये अहाँके पास है पैसा तऽ हमर साथी दऽ दियौ ने। ठीक है हम दे दै छी हमरा। हाँ दऽ देबै हमर साथी इहे दऽ देत की। हम आबै छी। राखू। जाइ छी हम की उहे दऽ देत, दऽ दियौ पैसा ये। ल, दुनू आदमी के पैसा भऽ गेलै। हाँ, हो गेल। ठीक, जाइ छै अगिला टोला पर, अगिला टोला पर जे बेच के खतम कऽ देबै। तरकारी लेबै ये ये दाइ माय सब रे, रंग बिरंग के तरकारी लऽ के एलहुँ अहाँके गाँव में। भवानी शिव से करथिन अरजिया महादेव, अब घर बान्हब कहिया, अब घर बान्हब कहिया महादेव, अब घर बान्हब कहिया। भवानी शिव से करथिन अरजिया महादेव, अब घर बान्हब कहिया। सवेरे सकाल खाना पीना बना देलियै, तऽ अभी नहीं अथिन बाबूजी, खा पी लेती। आँय, आ कनका जे लेट हो जाइ है, सेरा जाइ है, तऽ कहै छै कि हमरा खाना नीके नहीं लगैया, हम नहीं खैबी। आँय, हमरे पर बोलैत रहैये आ कुछो नहीं करैत होतै। जाके बुढ़वा से जरा हप गप लड़बैत होतै आ ओता पर बैठल होतै। आ एते घरे हमरा कहतै कि सवेरे खाना बना देलक, गरम नहीं है खाना, नहीं खायब। आँय, आ से देख कहाँ रहि गेलै बुढ़वा। हमरा कथी है, बना सोना कऽ धो देलियै खाना पीना, ओते मांगते दे देबै खाय ला, आ बोलतै तब ने कनिया। हाँ। खाना पीना बनि गेलै? अखनो खाना पीना बनलै बाबूजी। आँय, सब ओरियाइयो पोरियाइयो लेलियै हम, हिनकर पैरा तकै छलियै। लाओ बोरा, लाओ लाओ, खाना निकालो। कहै खाना छै पीना कहाँ रहि गेल छलखिन? आँय, खाना पीना हम एक जुग बना देलियै आ कहले बाबूजी अतै सवेरे सकाल खा पी लेतै, तऽ रहि जाइ छथिन कतौ आ हमरा कहै छथिन सवेरे खाने नहि बनबै। कनिया, कतऽ रहि जेबै? अरे घरे तरफ आबै छलियै, रास्ता मे मुखिया जी भेट गेलखिन। हाँ। कहलकै मनसुखा बाबू बैठू, हम गप करब कनी, बहुते दिन भऽ गेल अहाँ से भेंट मुलाकात केला। हम कहलियै चलू इएह बहाने हम वहाँ पूछि लेलियै कि हमरा वृद्धा पेंशन वाला मे की भेलै, बार बार डुबाब दै छै, नाम कटि जाइत रहै है। आ हिनको बारे मे कहलियनि कि हमरा कनिया के, हमरा बेटा के विवाह कते दिन भऽ गेलै, आइ तक इंदिरा आवास नहि भेटलै हँ। बढ़िया ने कहलखिन, कहलखिन तऽ कहलकै कि हमरा भऽ मने जायत, भऽ भैया जेतै? टेंशन नहि करू, हम छी आ ने, घूसो करवा सोदा देब। कहलकन। हाँ, कनी मनी पैसा लागतै, दऽ देबै, की होतै? कोई बात नहीं, 10,000 रुपया लेतै ना हाँ। तऽ दे के घर ले लेबै, किया तऽ इन्वेस्टर के घर रहै के दाना पानी सुखाबे के बड़ा भीड़ पड़े, दोसर मौगी के दूरा पर जाइ छी सुखाए ला, बोलैत रहैया। अपन कोठा जेतै तऽ अन्न पानी सब सुखाए बा के रखबै नीक से। ला, जल्दी खाना निकालू। अच्छा, अभी निकाल। जाके हम बाजार गहूम के बिच्ची लऽ के आबब। हम सुखा काका। के छौ? हम छियै मंगला। ओ की मंगला हाल बुआ। समाचार है काका? बस हम की ठीक छी, हम बूढ़ बिदरा आदमी छी, पाकल आम छी, आइ काल्हि जा रहली है। से एक बात दिन तऽ सही टपकिए छै। जायब। पाकल आम की, तू चक्की आम छ, कखनो गिर सकै छ। आइए मंगला कहलियै बबुआ। ठीक छै ने? बेटी के जे बियाह केलह तऽ भरि गाँव टोला मोहल्ला में हल्ला केलह कि हमर जमाय सरकारी नौकरी करे है, सरकारी नौकरी करे है। हाँ हाँ, करे है सरकारी नौकरी। अरे बड़ा सुंदर नौकरी कर रहल है। कैला झूठ बाजै छा बुढ़ारी में? है। मरबा तऽ पिलुआ फरता पिलुआ। जा। आँय? केहन तोहर बात दामाद है? सरकारी नौकरी नहि, तरकारी बेचै है, तरकारी। तरकारी बेचे है। हाँ। हमरा नन दोस्ती के सरकारी नौकरी लागे वाला छै। बुझियौ। हाँ, एगो आ कोइ वो भी भेल छै, रेलवे ओकरे में। लागे वाला छै। आ रेलवे में, रेलवे में। रेलवे में। हाँ। टोकरी लऽ कऽ माथा पर आ बैगन आलू कथी बेचै है, परोड़ बेचै है, कोबी आलू बेचै परोड़ है। बेचे है। हाँ। ये कतऽ देखलियै? ये कतऽ? दिमाग में ठीक है कि ना? आ ये देखबै कतऽ? इहे गाँव में, अपने गाँव में। एहि गाँव में? निचला टोला नहीं है? हाँ, हाँ। उहे टोला पर बेचै है। माय गे माय, बाबूजी कथी कहै छै? हिनकर तऽ माता कहै छलखिन नौकरी वाला ढूंढलियै बेटी के, मार रुपया देलखिन खेत बेच के। आँय, आ तरकारी जे बेचे ना कन कटा है, देलखिन। नहीं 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 नहीं, अरे मंगला के धोखा भऽ गेल होतै, धोखा भऽ गेल होतै। एहन होइ नहि सके, एहन होइ नहि सके। अहाँके धोखा भऽ गेल। अहाँके या धोखा भऽ गेल बुआ तोरा। हमरा किया धोखा होते? हम कोनो चिन्ह नहि छियै ओकरे से। हम एकटा कोबी लेलियै, टमाटर लेलियै, प्याज लेलियै। आ ओहो में की मर्दाबा भऽ के बेचते तऽ चलते, मौगी भऽ के साड़ी पहन के, लिपस्टिक लगा के, बिंदी सेट के, केस लगा के, एकदम मेकअप कऽ के तब बेचे है तरकारी, मौगी बनि आइ कऽ। गे दाइ, देखथिन बाबूजी। साड़ी पहिर कऽ? हाँ। ये कहाँ पर हमरा लिखल है? विश्वास नहि होय अगर दस मजाक कहै छी। 10 मौगी के सरदार है तोहर जमे, ई मौगी मेहरा है तरकारी बेचा के कि सरकारी नौकरी करे कहे नहीं है सेहा पे। ई बुढ़बा हमरा सबके कहलकै मार धनिक मनिक है, नौकरी ओए, लागल वाला लड़का धनिक है। बनिक नहि छलै तऽ हे, कोठा के घर बाबरी बड़ा जाके मार तू खोदल। देख लहो ना, बिचला टोला पर बेचते कहाँ पर होता। है वो? बिचला टोला पर? हाँ, बिचले टोला पर बेचत कनिका होते। चलू। आ हमरा से बहाना की मालक पता या? की? हम पूछले की नाम है, तऽ ढोरिया कुमारी। माय आ कान कान के कहै छलै बहु पता हमरा सिया छोड़ि देलक हन, हमरा आर छी मसमा छी, तें तऽ तरकारी बेचै छी। कहे नहीं है आ जात छै ना त बेइज्जत क देबै कनिका। पहिले चल के देखियौ ना, देखलियै हइये लगे देखियौ ना बेच के मिथिला करै टोल छी। पर जाके तब ना पता चल। हमरा नहिरा से ससुरा कपार जर गेल हो, हमरा नहिरा से ससुरा कपार जर गेल, गौना क के हमर सरधुआ पंजाब चली गेल हो, गौना क के हमर सरधुआ पंजाब चली गेल। ये सब्जी ले जाबिए। ए सब्जी वाली, सुनू सुनू, गाली बैठू। की केना दै छियै सब्जी? ये हरियर हरियर सब्जी है का, जेहन सब्जी तेहन दाम। पुछियो केना है कोबी? आ कोबी जे है 60 रुपए देलियै हन फूल कोबी, आ आ बन्धा कोबी? 40 रुपए बन्धा कोबी। पुछियो बड़ा अहाँ महगा कहै छियै। आइए नया नया देखै छी अहाँके एतऽ अयला गाँवमे। नया नया के केना नहि देखबै अहाँ? आय ओनाहिते रंग बिरंग के लोग गाँव में अबै है आ रंग बिरंग के लोग जाइ है का। आय सब्जी अहाँके जे है पैकारी लऽ कऽ हम बेचै छियै तऽ महगा तऽ देबे करब, अहाँके महगा देबे करब। लेब की बात से हमरा कहू। समझ में नहीं आवे है, जेना लागि रहल है अहाँके हम कतौ देखने हाय, छी। बता भऽ गेली हन? आँय नहि यौ। ये कतऽ हमरा देखने होबिये? आँय अपने हम दुखिया ऋषि के हमरा सिया जे छोड़ि देने है। नहि, जेना लगै छी अहाँ ई गाँव के जमाए तमा केकरो नहि ऐ, लगै छी। दिमाग खराब है। मनसुखा काका के जमाए। अरे हमरा ढोरिया कुमारी नाम भेलै, ढोरिया कुमारी। ढोरिया कुमारी? हाँ। नहि नहि, हमरा बुझि पड़े अहाँ ढोरवा छियै, ढोरवा। है, दिमाग खराब है अहाँके? आँय ढोरिया कुमारी हमरा से छोड़ू, छोड़ि हमरा एहिसँ देलक हन कोन तऽ लेना अपन देना। बिजनेस कऽ कहली रहल सब छी का। केना दै छियै? तरकारी के 60 रुपए कहलियै, सस्ता नहि कहबै? नहीं नहीं, 60 रुपया से कम नहीं होते दियौ, बउआ। आधा किलो दियौ। ई सब कोबी बिक ना। गेलै फूल वाला। नहि, हमरा जेना लगल कि हम अहाँके कतौ देखने छी। दियौ, आधा किलो दियौ, लिअ। मिल जेतै त अहाँ बेइज्जत नहि क देबै गाँव में के नाक कान बंधो कटा कोबी देलक। ले भाई। आ, पूछि लै छियै, पूछि लै छियै। खाली बंधा कोबी लिअ, बंधा कोबी लिअ। केना दै छै बन्धा कोबी? आ आ, ई तऽ सस्ते में। सस्ता में? ऐ भैया के तैया ई तऽ कनिया। हमर ससुर आ हमर सरोजनी है का। देखते तऽ की कहतै? हम तऽ जे मोगी वाला गेटअप में छियै। यौ। की की कहै केना छै? छी? कोबी 40 रुपया दै छियै आ सीम जे अहाँके 30 रुपये। 30 रुपये? हाँ हाँ। लाज शरम नहीं होइया? लाज शरम नहीं होइया? आँ? यौ, इहे पाहुन। दिन लागी अहाँ के ओते रुपया तिलक गिन कऽ देली, जा के हमरा सब्जी बेच नहि के नहि नाक नहि कटा देब। हमरा एकर माय बाप ठकि लेलक, ठकि लेलक। कहलक कि बेटा नौकरी आइया, नौकरी करैया। ई कथी नौकरी करै छी? हाँ, हमरा बुद्धू बनाबै छी? हाँ, हमरा बुद्धू बनेलहुँ अहाँ ई सब। नौकरी नहीं है, ई नौकरी नहीं है। हाँ। आँय? लोग बड़का सब सर्विस है ई। गाँव घर के लोग बड़का कहते कि सर्विस नहीं है। मनसुखा बाबा के दामाद खूब नौकरी पर चले आए, बाप रे पर बाप, हम बोल बोल। ओत पे ताल मिला के चलै छलहुँ। कहै छलै कि सब गोटा कि हमर दमाद नौकरिया भेटल हल, हमर बेटी सुख करत, राज करत। आ ई देख, ई देख, मौगी वाला साड़ी पहिर के यौ मुखिया। बाबूजी, कहावत एकटा सुनने होबै, आँय, करी नौकरी सरकारी नहि तऽ बेची तरकारी। आब सरकारी नौकरी नहीं मिललै तऽ हारि दर के हम तरकारी के बिजनेस चालू तऽ केलियै। हमरा सबके कहितौ कि सरकारी नौकरी नहीं है तऽ हम बेटी के विवाह नहीं कर दऊ। अब रहलै टेकअप मेकअप के आ सिंगार पेटार के, तऽ साधारण पुरुष बनि कऽ जे बेचैत रहै तरकारी तऽ नहि लोक लैत रहै, नहि कोइ पूछैत रहै। आ जहिया से बनि ठानि कऽ आ ढोरिया कुमारी बनि कऽ बेचै छियै कऽ, तहिया सरकारी हमरा खूब बिक रहल हँ, खूब तरकारी बिक रहल हँ। ई तऽ नीक नहीं लागैया। सब लोग हंसै दूसरे हमरा कि अहाँके दमाद के देखलहुँ हन, एहन साड़ी पहिर के तरकारी बेचैया। लोक सब ओनाहिते हंसतै आ दुसतै, खाली एतऽ पैसा के बात है ना। आँय? अरे पैसा के बात नहीं ना, इज्जतो प्रतिष्ठा के बात है ना। आँय? अहाँ के बेची के चलते आन गाँव बेचती या ना कर कटवा वाला हमरा गाँव चलेली बेचे ला। आँय, वैसी होई साड़ी से पहिर के कते दिन अहाँ तरकारी बेच के करबै? आँय, दोसर कोनो बिजनेस खोलू। हमरा कहितौ कि हमरा नौकरी नहीं भेटल बाबूजी, कुछ हाँ। जुगाड़ लगा दू तऽ हम दुकान खोल के दो। हाँ हाँ, समोसा लिट्टी के दुकान खोल दितियै उ नीक, आँय? मगर ई चीज चाय के नहीं दुकान नीक। खोल दितियै रे। एहिमे जे फायदा है ओ सरकारी नौकरी में फायदा नहीं है। हाँ, बात बुझ लियौ, अहाँके बेटी के कोनो तरह के दिक्कत नहीं होती है ना? आँय? हमे उ कुछ नहीं जानै छी, मगर ई महिला वाला लिबाज अहाँ छोड़ू आ हमरा कहू, हम अहाँके दुकान दै छी खोलि कऽ हमरा संगे। दिया 2 लाख रुपया, 2 लाख रुपया दिया हमरा, हमरा कोनो बिजनेस खोलि दिया। तिलक जे लेलियै उ कतऽ के गेलियै, के गेलियै पैसा? उ तऽ हमर बाप जे जा, जा, बपचुरबा काका। खा पा के अचार देलकै। बुझा आँय, खा पी की के भेलै? कैला एकरा से लड़ाई झगड़ा करै छा? भौजी अहाँ जे लड़ाई झगड़ा कत के नहि चिन्है छै अहाँ के है जे? ये हम अपने ननद के ने ढोरापुर बियाह केने छलियै हाँ। ओकरे घर वाला है। आहिरो तोरी के हम जे लाल दा के घर वाला, लाल दा के घर वाला। ओ कक्का, हम एकरा कहबो केलिए कि अहाँ के शकल हम जानै छी, लेकिन ई कहै जे हम पहचाने नहि छी अहाँ के। यौ लिअ। केहन छी? ना कटवा देलक हमरा ई, ना कटवा देलक। सासुर में अहाँके कतऽ तरकारी छोड़लक बेचै ना। छी हैं? की कहतियै, दोसरा कोनो ऑप्शने नहि छलै का। बुझियौ, दोसरा कोनो ऑप्शन नहि पढ़ि लिख छलै। कऽ कोनो फायदा नहि भेल। जानिते छियै कि बिहार में कोनो रोजगार नहि है। आय आ पढ़ल लिखल लोक सब छुछुआयल घुरै है, नौकरी नहि मिलै है का। तो हारि डर के जब नौकरी नहि भेटल तब या तरकारी के तऽ बिजनेस। दिल्ली पंजाब चल जैतौ, मुंबई चल जैतौ, हाँ वहाँ पर प्राइवेट नौकरी करतौ अहाँ। अरे काका, तू जे बाहर के बात कर छ त बाहरो में कोनो काम काज नहि छै। सएह ओतऽ कहियौ, तरह तरह के सएह कहियौ। मशीन लागि गेलै कहियौ फैक्ट्री सएह सब में, तऽ कहाँ से काम मिलतै हैं? आ रहलै बिजनेस के तऽ अपन बिजनेस करे। अरे तऽ बिजनेस करै छै तऽ साड़ी पहिर के, साया पहिर के तब बराबर ठीक छै। है, ए, साड़ी साया पहिर के आब नहि करबै हम बिजनेस। नॉर्मल साधारण जे रूप में है उ रूप में अहाँ करू, आ साया साड़ी में नहि नीक लगै छी। ठीक है का, ठीक है। ऐसे इज्जत मान मर्यादा सब मिट्टी में मिल गया। तथिन ओहने आ बाप होतै का। आब एली हन तऽ घुमि के कहाँ जाइ छै? जाउ, खा पी के आराम करब। जाउ, लेने जइयौ, लेने जाउ काका, लेने जा। चलू चलू, घर चलू। जा। दर्शक बंधु, अहाँ सब की मुँह तकै छै टुकुर टुकुर? आय यौ, अपना बिहार में एते बेरोजगारी है, एते बेरोजगारी है, लोक सबके नौकरी चाकरी कतौ नहि मिले तऽ मजबूरी में लोक जाय कोनो न कोनो धंधा करे है का। आय नहि मिले नौकरी सरकारी, ताहि दुआरे कऽ देलै बिजनेस तरकारी के। आय लेकिन की कहै छी, साधारण पुरुष बनि कऽ जे बेचैत रहै तरकारी तऽ कोइ नहि लैत रहै, ताहि दुआरे मौगी वाला भेष बदलि कऽ आ तब बेचली। लेकिन हमर जे ससुरजी आ ससुरजी ठीके कहै छथिन जे मौगी वाला भेष बदलि कऽ ई सब काज नहि करतथिन, हमरा प्रतिष्ठा पड़ै है, हमरा इज्जत पड़ै है का। हाँ, ताहि दुआरे आइके बाद जाइ छै कि मर्दे बनि कऽ जे तरकारीके बिजनेस करबै। की करबै आब, आइ ससुरारोके देखे पड़ै है ना। चलो चलू ये सरोजनी।